हिंदू संस्कृति में पावन तिहारक बड़ बेसी महत्व होइ छै, वा एना कही जे पावन तिहार अपन सांस्कृतिक पहचान अछि। से दशमी संपन्न भेलाक बाद अब लोग दीपोत्सव अर्थात दियाबातीक तैयारी में लागि गेल छै आ सरकार दिससँ सेहो पर्यावरणक अनुकूल ई पावनि मनेबाक अपील करैत मारिते रास मुहिम चलाओल जा रहल अछि। मुदा एहि सभक बीच मिथिलाक एकटा पंचायत राष्ट्रीय आ अंतर्राष्ट्रीय स्तर पर सुर्खी में अछि, अर्थात चर्चा में अछि। कारण एहिठामक दीपसँ एहिबेर अयोध्या में दियाबाती मनाओल जायत। की छै की खबर से एहि वीडियो में सविस्तार कहब, मुदा ताहिसँ पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर स्पेशल रिपोर्ट के संग हम छी अक्षय। असल में मिथिला प्रक्षेत्रक मुजफ्फरपुर जिलाक बघनगरी पंचायत आइ काल्हि चर्चा में अछि। कारण एहिठामक महिला सब द्वारा गायक गोबरसँ बनाओल दीपसँ एहि बेरुक दीपावली में अयोध्या नगरी जगमग करत। खबर एतबे नहीं छै, खबर इहो छै जे गोबरसँ बनाओल जा रहल एहि विशेष दीपक मांग अंतर्राष्ट्रीय बाजार में सेहो देखल जा रहल अछि। से जनतब दी जे कनाडा आ नेपाल सन देश में सेहो एहिठामक गोबरक दीप के पठेबाक तैयारी चलि रहल अछि। दीप एकटा एनजीओ के माध्यमसँ इंटरनेशनल मार्केट में पठेबाक नियार छै। बघनगरी पंचायत में ठोस आ तरल अपशिष्ट प्रबंधन में काज कऽ रहल 26 गोट महिला गायक गोबरसँ दीप तैयार कऽ रहल अछि। जनतब इहो अछि जे ई क्षेत्र एकटा और खास कारण अर्थात कचरा प्रबंधन मॉडलक कारणे सेहो चर्चा में रहल अछि। अहाँ सबके बुझब आवश्यक अछि जे बिशनपुर बघनगरी कचरा प्रबंधन मॉडल बिहारक मिथिलासँ निकलि कऽ कर्नाटक सहित पूरा देश में लागू कयल जयबाक योजना पर काज चलि रहल छै। कचरा प्रबंधनक एहि तकनीक के सिखबाक लेल कर्नाटकसँ आईएएस ऑफिसरक नेतृत्व में 8 गोटेक टीम सेहो आयल छल। एहि पंचायत में बीतल वर्ष डीएम प्रणब कुमार द्वारा ठोस आ तरल अपशिष्ट इकाइक उद्घाटन कयल गेल छल आ एखनुक समय में ई क्षेत्र ठोस आ तरल अपशिष्ट प्रबंधन में पूर्णतः आत्मनिर्भर भऽ चुकल अछि। एहिठाम प्लास्टिकक कचरासँ कुर्सी टेबल आ बच्चा खिलौना तैयार कयल जाइत अछि। राष्ट्रीय पुरस्कारसँ सम्मानित पंचायतक मुखिया बबीता कुमारी कहै छथि जे एतय महिला सब द्वारा कचरा प्रबंधनक संग संग दीप बनेबाक काज सेहो कयल जा रहल अछि। संगे ओ लोकनि अपन परिवार सेहो सम्हारि रहल अछि। माइक्रो फाइनेंस योजनासँ महिला के रोजगारक लेल राशि देल जाइत अछि। ओ जनौली जे कचरा प्रबंधनक काज मार्च 2020 सँ शुरू भेल छल। ओहि समय 2190 परिवार के सूखा आ गीला कचरा अलग अलग रखबाक लेल डस्टबिन, 13 गोट वार्डक लेल एक एकटा ठेला आ एकटा ई रिक्शाक व्यवस्था कयल गेल छल। गांधी जयंती पर आयोजित स्वच्छ भारत दिवस समारोह में मुखिया बबीता देवी के एहि मुहिमक लेल सम्मानित सेहो कयल गेल अछि। मुखिया बबीता कहली जे एहि बेरुक दियाबाती में एहिठामक गोबरक दीपसँ भगवान रामक नगरी अर्थात अयोध्या जगमग करत। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। कैमराक पाछासँ सहयोग कऽ रहल छथि विशाल। हम छी अक्षय। नमस्कार।